ए बाप रे बाप रे बाप रे अरे बाप रे बाप रे भाग रे पंडितवा बदलाव से गेला बाप रे रे जजमान हो बाप हो बाप हम नहीं अब एहन पैसा मांगब। इतने तेल बोतल थी हाँ? आ तब थिते नहीं थी आ तोरा इतना ते की करिए नहीं करिए ते नहीं दान जीवती लाग गेलै रे बाप रे। मैं मामा कहलकै कि मामा के मामी के आधार कार्ड बनवा देबो आ तै लेबो आ ये 1.5 महीना भऽ गेलै अखन तक नहीं आलै की कहलिए छै नहीं दान आ चूल्हा में चुत्ती लागल छी बा चीनी रखबे नहीं केलिए तऽ चुत्ती कतऽ से चलि रहलै छै नहीं जाने। बाप रे जाइ छियै छतमन खतबै अलवा चावल जे मुठिया काट लै छी से धऽ के खिचड़ी बनबै एहि तेल से छौंक छौंक के कहबै। बाप रे बुढ़िया कहलकै कि हम जल्दिए चलि अबौ नानी गाम से जल्दिए चलि अबौ अखन तक नहीं अलियै। आ लाल काकी से 1.5 किलो चाउर पैंचा लऽ लै छी दुकान वाला तऽ कोनो देबे नहीं कऽ छी पुदाली पुदाली पैसा हमरा 15 गो रुपैआ दे के गेलै बुढ़िया हमर माय एते एते दिन अखन के दुख में कोनो रहै अपना नैहरा में हाँ ते हमर महतारी 1.5 महीना भऽ गेलै हीरा अखन तक नहि एलै नानी गाम से। हमरा मोन होइए कि तैयो पैदले पैदले ने हमहूँ नानी गाम पहुँच देबै आ घरके फाटक उटक सब खोल देबै बकरियो खोल देबै गायोके खोल के भगा हमरा मन नहीं लड़े छौ कभी घर में की तोरे थी ताई मोत का पूरी बनेतिए खातिए कितने सुंदर लगते लेकिन घर में कुत्तो थीते नहीं जाइ छी टोला पर मौसी के कहबै जे मायके हमरा फोन करही अथगर हम नहीं रहबै रात में फत्तक में कुत्ता थले कि कथी ते माले पिथुआरा रगड़े थले डर होइत हला कि कोनो मन धा धरा तऽ नहीं ढुक गेल घर अथगर धुआन थौरी के छोड़ के चलि जाओ। जजमान ये जजमान आहिरो बस है क्या थी घर में तो कोई न लागैया आ रोदना के पसार रहल ये जजमान बौआ बुच्ची पंडित जी हाँ हाँ देखियौ हम कखन से अहाँके दरवाजा पर से आवाज दे रहल छी। अरे बाप रे की करै छियै? कितने आवाज अबैत रहले काने के। हाँ काने तो लिए किया कोन दिक्कत भेल हमर अपनेके? हमर टेंशन छोड़ू अहाँ पंडित जी किया एलियै हमरा? कहबै जरूर ना एक तऽ हम किनको दरवाजा पर जाइ छी लेकिन अयली हन तकर कारण है ना। किया? हाँ? कथी लए एलियै? ओ अहाँ नहि बुझबै अहाँ अपन मम्मी के बोलैयौ ना माँ कतऽ छथि? ना हमर हाँ नानी गाम में। देखियौ हमरा नाना के ना मामा के आधार कार्ड बनवावे के छलै आ नाना के हाइड्रोसिल के ऑपरेशन भेलै तऽ ओहिमे गेल लेकिन 1.5 महीना भऽ गेलै अखन तक नहि आयल। जजमान बहाना मत मारू अहाँ के मम्मी घरे में है कहियो। सुनू ना पंडित जी अहाँ हमर दीदा दी नहीं थी कि अहाँ से हम मजाक करू कह देनी ना हमर माय नहीं थी। तऽ मजाक नहीं करबै तऽ अहाँ अपना मम्मी के फोन करू जब पंडित जी बार बार किया आते अहाँ के दरवाजा पर केकरो हम कर्जा लेले छी। कर्जा? हाँ हमर बाप अपने विदेश में कमाइया आ कर्जा हमर में लेबे वाला। ए तू की जाने गेले आइ के छौरी? हमरा ना सर्विस में लड़का देखल के हमर बाबू। अच्छा अच्छा दे ना विदेश में दाली मोत बनबै थी बड़का बड़का हातिम सबके तेकरा से हमर अरे बियाह। विदेश रहो आ सऊदी अरब रहो या बिजनेस करो दाढ़ी बनवाओ आ चाहे लौआगिरी करो हमर कर्जा रुपया ले ले दे तू पंडित जी के कर्जा ककरो पर नहीं रहे दी बहुत है 11 गो रुपया दक्षिणा बाकी है। दक्षिणा बियाह के ले छे पूजा कराबे ला लियो बाप मरलो श्राद्ध कराबे ला लियो। भाई हमरा बाप दक्षिणा। के हमरा बाप के तो दाई भरबे ना पंडित बा। हां देखी ये गाड़ी न देलियो फकरा कहलियो तू फकरा? दक्षिणा के बात किया कहले? हमला बाप के किछो होती तो हम दुनिया के बाप के हम कलल कलल के मोटका मुरई दका खा देबै तोड़ तोड़ के। हाँ। हाँ। तोरे माँ खीरा दका घेत घर पे या लोग के बेटा थाई के पत पत तोड़ के खाए लग। बाप। हाँ, छोड़ दे। ऐ कथी के पैसा ले ले कहू त? कथी के पैसा? हाँ। एक तो हम जल्दी केकरो पैसा दै छी ना, एक तो अपने पेट जरल रहैया हमरा। जजमान सब जेहे दक्षिणा सब छै ओकरा ओरिया के गेठी में बान्हले छलू। अहाँ के my दरवाजा पर पहुंचल, कहै छै डीलर साहब अनाज नहीं दे रहल बगैर पाई के, कोटा वाला बात है, तू की जाने गेल हो? तो कहलकै जे 500 रुपया दिअ पंडीजी, हम जो कोटा ले लेब आ वही अनाज बेचब तऽ ओहिमे पाइ होत तऽ अहाँके भी हम पैसा वापिस कऽ देब। 6 महीना भए गेल आ कहिला अहाँके माय दरवाजा पर आके पाइ देत। अंगना आबै छी तऽ कहिया आइ हुआँ गेल, काल्हि हुआँ गेल, आइ कहै छी नैहरा गेल, नानी गाँव गेल। 1.5 महीना से नैहरा थी। देखी 1.5 स्वाद महीना। तऽ 6 महीना भए गेल अहाँके मायके 500 रुपया देलियै। थूद पर? हाँ, ब्याज पर। बुढ़िया किया लऽ लेलकै पेट वाला पंडित के पैसा? हाँ, दोसर ककरो से ले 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 रहती। तू नु ना आ तऽ दे दे। आ तऽ दे ना दे। हाँ। खाली लपका चूड़ा कुटलियै। हाँ, दली दर भदा दगरा होते नहीं खाए के चाही। ओ की करियै, चलै छै कनी मनी। देबै ना पैसा तऽ हैं? है, हम कतऽ दे पैसा दियौ? हाँ? तकर मतलब अहाँके मम्मी नहि यऽ घरमे? तऽ हमर माँ रहती तऽ हमर माँ अपने नथी नहीं दे। हाँ, पंडितवा हाथ के बात कर। बाप रे, पंडितवा केहन थूदारती। नहीं खायब अब चूड़ा, हम चूड़ा नहीं खायब। हाँ, कहिया पाइ देत अहाँके मम्मी से कहू ना। हमर माँ हाँ। या हमर एते तै ने पाइ देत। हँ। अरे कहिया आयत मम्मी अहाँके? 1.5 महीना तऽ भऽ गेल। कहलकै बुध के दिन एतै। कहिया? बुध के। देखियौ भाई एतबारे है, बाप रे बाप, सोमवार मंगलवार बुधवार, ई 3 दिन बीततै, एहि लगा कऽ चौथा दिन। तऽ दाउ ने अहाँके पैसा तऽ कतौ राखली। आर अहाँके घर दुआर में कोई न रहिया? बाबू विदेश थी। हाँ। हमर भाई थी, भैती तरफ गेल थी। अच्छा। आँय? वो दिन में आबै थी अथान में चलि जाइ थी टोला पर मौती लऽ हम अकेला रहै छी। स्वाद तऽ पैसा भबे करतै, भेटबे करतै पैसा, बुझलौ? पंडीजी ओना किया कर देथिन आर लका? देखियौ बाप रे बाप, एहन बात अहाँ बोलबै? हाँ। पंडीजी हाँ। उमरे घुटुक के बैठू ने। कहलियै घुसकले तऽ छियै, कनी कनी धीरे धीरे सुनाइ कम दै छै ने आब अपना। अहाँ केना दून करती पंडीजी थिनार दका? देखियौ बाप रे बाप, ई बात बोलल जाइ छै पंडीजी के, लोग देखतै तऽ की कहतै? जजमान बुड़बक वाला बात नहि करू, कुमार बाल छी, एहन बात लोग नहि करै छै। हम कुमार बाल छी, अहाँ तऽ हथियार वाला बियाहल थी, उमरे रहू। वही तऽ अपना कमो कमी न जजमान अपन पंडितान तऽ तेहन है जे अपने चलै छै तऽ पायल झुमझुम, कान के बाली छम छम। पंडितान कहलहुँ एगो बात कान में कहै छी। हम देखने रही ओहि दिन भोट गिरावे गेल रहे ना, तऽ अहाँके पंडितान टीका नथिया कान में हाँ, हाँ। सब कुछ तऽ पहनले रहे आ एगो बत्ता के रहे छाती भर के दूध पियबे। अहाँके मौगी के बत्ता होइते है। बात छोड़ू ना, चलै छै। देखले रही। अरे जते वाह जते तऽ हम कहली कि पंडिताइन पुलहिया बकली थी छवे महीना पर बत्ता देत। कहलहुँ आब हम जाइ छी तऽ हम अहाँके मम्मी आयत ने तऽ हुनका कह देबै जे पंडीजी आयल छलाह, ओ बात हम अहाँके कानमे कह दै छी की बात कहैके छै। हाँ, मम्मी के कहबै। लिअ। ठीक छै। हाँ, ले बाबला, ले बाबला बा, ले बाबला, ले पंडित वाला, ले बहुत पता धोल धोल, ले बाप ले, आ डॉक्टर डॉक्टर, ई बहुत पता हमरा दांत दांत लेलक। ओ डॉक्टर हो, ओ डॉक्टर दौड़े जाता हो, क्या माय छे? की भेलै रे? की भेलौ? लमचंदला भैया हो जुलुम भ देलो। की भेलौ, की भेलौ? ई पंडित बा हमरा दांत दांत देलक। अरे दांत पतला कटलियो ओकरा पंडितवा? जजमान बुढ़बा के बच्चा। देखियो के गाल देखियो, बाप रे बाप, देखियो आइरे सौंसे लाल कऽ देलही काटि करे। ई बहुत पोता आयल छल हमरा माय। कथी लेल आयल छलौ? हमर माय 400 के 500 रुपैआ लेने थी, थूत पे आप पर देख ने बढ़ै थी। हमर माय एतऽ नहीं थी, कोन नहीं जानै थी। 1.5 महीना से हमरा नाना के है 2 दिन के ऑपरेशन भेलै, अब मामा के आधार कार्ड बन। आ ये बहुत पोता आयल बतिया तुतिया के धीरे धीरे किनार धक्का ठोकैत रहल हमरा। अरे तऽ घर में अकेला लड़की में देखा ना लाल गुलाब आलू लेके रे लाल गुलाब आलू की है हम कान में अकेला लड़की छले, तू कतला घर में घुसल ही? है अकेला, है देखी त, है अकेला लड़की है त की है? अरे देखी त, अकेला लड़की त की है? चंदन भैया 6 महीना भे गेलै पैसा के, बुड़बक लगै छी हम अहाँके। आ गेलै तुरंत फैसला करेला। हां त तू गाल में दांत काट लेलिया। फिर के कहलक यौ? के देखलक साफ? देखी त गेल लिया। बुझाइया केना केना लंगिया मिलता है, कोनो लगोल दिलो। अरे पंडितवा लो बाबले, ठीक से बात करू अहाँ। लो बाबले। त तू अकेला लड़की छले, कतला ली एकरा घर में? कुछो नहीं कली हम। ई बदनाम करे जे हमर बा हमर माय के पैसा ओनाहिते माने पच जाए। अथा हम बदनाम करथी ना तो भगवान के गवाही लकी। देखियो केना ई में धानी तू देखलाउ न? हाँ, हाँ। ए बाप रे बाप रे बाप रे। आ, अरे बाप रे बाप रे बाप। भाग रे पंडितवा, बदलाव से गेला। बाप रे रे जजमान हो बाप हो बाप, हम नहीं अब एहन पैसा मांगब। बाप रे, हमरा लगैया सुपने खा नहीं त नाक काट देला। भाग भाग, तू यहाँ से भाग। बाप रे बाप, जाइ छी चूना हल्दी मिला के लगा लेबै। लेकिन मायके नहि कहबै, मायके कहबै कि पंडितवा के पैसा देतलू, हम दऽ देली सदमन बेटके, आब दैया नहि पड़तौ। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देवा। नमस्कार। हाँ।